निकल घर से बाहर, निकल निकल। से के छोड़ के तू बाप माय के देहरी नहीं पैछी ही आइ गे गे तोरा ला शरम नहीं होय, तोरा ला शरम नहीं होय हो। हाँ लोग सब हमरा चले नहीं दे है, थू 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 कहे जे मंगला रे तोर बहन के जब बियाह भ गेल त फेर से घर किया ने बसै हो, ससुराल किया ने बसै हो, घरी घरी खाली यहाँ आबै हो। हाँ गे गए एते माय नहीं सुधार टाटी वाला तोरा जान पर छी हमे जान पर नहीं छी का? हाँ? हम अपना माय बाप के कमेल खाइ छी। माय बाप के तोहर सब हम ढारस जानै छियो। चाहै छी कि जे हक हिस्सा जमीन जत्ता है न ओमे आधा के हम फटवारा करब। जे एकलौता भाई है ओकरो हिस्सा लब। गई देखै छी घर के कंडीशन केहन है, त टूटल फाटल मरैया है। ओइमे हम रहबै कि हमर माय रहतै कि हमर बहू रहतै। आ तोरा चक्कर में जे हमर बियाह नै भऽ रहल है, घटकैती आबे घुरि के चलि जाब। तोरा चक्कर में खाली तोरा चक्कर में खाली एते भऽ रहल है। हाँ? बियाह कर देले त से के छोड़ के से हमरा नहीं पसंद है, से हमर बुढ़वा है। गे एगो पतिव्रता नारी होय ने त केहनो से पर बैस जाय है, रस जाय है। हाँ? तोरा त के मन करे, के मन करे, सिफली छा, सिफली। तोरा बुढ़वा से पर त अथिए नै होय हो। ता त जींस वाला लड़का चाही, जींस टी शर्ट टोपी वाला। नहीं नहीं त तू अपन दौलत बचवे दुआरे बुढ़वा से कह देली त हम ओइ पर अच्छा। रहबो ने रहबो। गे एगो पतिव्रता नारी हो जे केहनो से अरे भला है बुरा है मेरा पति देवता है। तोर बहू कह तो हाँ, तोरा। हाँ, हाँ, हाँ। हम नहीं चलो। कहि भले। टोपी वाला से चाही। बाप रे बाप माथा भुका के रख देने। गई तोरा लिए कोनो छोरा मर्दाबा नहीं तकरा संग उड़ेर जैते। उड़ेरो नहीं जाइ छै। सारा दुआ तू त टाटी पर होय देली खाली। हम केल चिकन होय हमरा संगे भागल जाइ छली त स्टेशन हाँ, त चलि जैते। घुमा के लेली। हम त इज्जत बचावे दुआरे हम घुमा के लेलियो जे गांव समाज के लोग की कहते जे एगो स्या भेले छै दोस एगो स्या के छोड़ के दोसर स्या संग चल। लेकिन आब तू हमरा नक दम को देला, तू निकल घर आब से। नहीं जइबो। आब जब तक खेत बेचा के चिकन स्या नहीं कह देबी तब तक जइबे नहीं करबो। नहीं जइबो। नहीं जइबी, नहीं जइबी, नहीं जइबी। लाज होइ छै, बस थोड़ी मानबे। बाप रे बाप। एगो बहिन होय जे मेहमान के तरह आबे है चल जाई। कथी के हल्ला होइ छै बाप रे बाप, ई टोल टपरी घिनायल छी एकरा चलते। कत मार छै सार हुआ, कत मार छै एकरा? मारे में तो कथी आरती उतारियो। तोरा बेटी हो तोरा नीक लगै हो, लेकिन बेटी जभिए तक नीक रहे तब तक कुमार रहे जब तक। आब जेकर बियाह भ गेलै से को दिल तक कही अपना ससुराल अच्छा, बसतो। जा नीक जकाँ नहीं रखै छी देता नहीं रहतै। कहीं ना नीक जकाँ रहबे नहीं करै हो। उड़ाइर जाइला। आब नीक ना ओ, चिकन खाउ त नहीं तो हमरा बेटी के कभी उड़ाइर किया नहीं जाइ छै? हाँ, एकर हक नहीं छै एमे? हाँ, दही ना एगो मरैया टूटल मरैया देबै खूब किया? सब घुसा रही ना देबा के बात नहीं छै, दू कट्ठा घास खा के दोसर साय कऽ देबै। ओहो त माय बेटी दुनू मिल के इहे तो अथी केने छी। ई जीता जिंदगी हम होय नै देबो जे सोच लेही। तोरा कहन होय नै देबो। तोरा कहन बाप रे कहि दै छै हमरा बेटी के हाथ जुअन में का लगायल छड़ा करियै चाही, से। जुअन का छड़ा चाही, जींस वाला तोरा छड़ा नहीं चाही। चाही जुअन की चाही, तोरा नहीं हम त चाही। करबे करबे तू देखिए धूमधाम से करबे आ तो बियाह। हमे सब लेकिन तोरा करबै। निकालबो घर से तब निकालबो तोरा घर से। हम और घिना हमरा देबो। आबै से पहिले तू देखत निकलल रहबो, और रहैके घिना चाही। देबो। के त मुंह किया लगबै छै ओकरा से तो? हमें लगबे जो हम घर में खाए चलिए तो हमरा झोटा पकड़ के घिसिया के मारलक कोन खूब मार। ई सरदुआ के कोनो कान भरै छै बुझले। हमरा कुछ उड़ाइर जो त किया छी? ओकरा काने उठारि जेतै? हाँ, खुआबै छी पियाबै छी हम अटलवहिया दाही सब हमरा बेटा के कान फूक फूक के धैने है। नीक नहीं होतै, हम आबै छियौ। सबके अथी रहे है आई हो हो ए मंगल सुनो सुनो की हम मतलब ई तोरा नीक लगे है रोज के रामा खटोला करे छ आ बहिन जे है शादीशुदा बहिन के घर में रखने छ की की सुने के मिले से तोरा लाज नहीं होय? हमरा आर के लाज होय है। अरे तो शादीशुदा बहिन है तो ओकरा हम की करी? आँय? अपना कबा घर जेते अपना सैं लंग रहते कि एना रहता? घर नहीं जेतै, कोई हमरा सैं नहीं पसंद है। हम सैं करिका सैं पर नहीं रहब, हमरा गोरका सैं चाहिए, बुढ़वा सैं हमरा नहीं पसंद है। बताओ हमहूँ कारी छी, हमरो बियाह है तो हमर घरवाली रहे है कि नहीं? आँय? सबके सोच सोच के फर्क नहीं, एकरा पता नहीं दिमाग में की चल रही तोरा है। आर के- एक बात बताही, पुराना जमाना के मर्दाबा है, एहि जमाना के लफुआ उचक्का नहीं है, त की उ सैं पर नहीं बास होतै? तो जब तू जाना अब केहन कह के देखल देलहा से एना होय है। तब हम की जाने गेलिए? वएह कहै छियै कि एहन बात पता चललै कि भागि गेलक ककरो गाँव में जरे पूरा उड़े। हल्ला भऽ गेल है। तब की आ उ जे छोरा जरे चक्कर ई चले छौरिया छलै नाक- सेहो हल्ला है। देखै ओहिसँ तऽ अच्छा रहता ना। बा- तऽ वएह कहै नाक छियै कान कटा देलक, बाप सम्हारि रे, के एकरा रखऽ, छोड़बे बुझलक कि नहि नहि? कते दिन गेला भऽ गेलै। सुनत हँ कहू ने कतऽ जाइ छथिन? काज से जाइ छी, डीलरबा ओतऽ जाइ छी। ओ चर उठबै लए? ना एगो दोसर काज छी मतलब। हँ किछु बेसी कऽ के अनाज उठाबऽ के छै। कहलियै ने, एगो बात कहऽ चाहै छी, बुझलखिन? आ कहबनि तऽ बुझै छी जे गारि सुनब हम। कोन एहन गप कहब जे अहाँके गारि पढ़ऽ लागब? हम पागल छी जे गारि पढ़ऽ लागब? पागल नहि छथिन, लेकिन तैयो लोकके नीक कहै छै तऽ लोकके खराब लगै छै। तैयो लेकिन हम कहै छियनि, बुझलखिन? ई कहि रहल छियनि जे देखथुन, ई शनिचरी बौआ जे छनि से 2 साल तऽ 3 साल तऽ बियाहोके भऽ गेलै नहि, आ ससुरा किया ने जाइ छनि से पहिले कहू तऽ। ई दुहारि आ मंगला बौआके बियाहो नहि करै छथिन नहि। दुहार बेट बापक दुहार पहिल पर बात रहने कि लोकके बेटा बियाह हमर भरतै से बेटा कहू हमर पहिले। बुढ़ा नहि आँय? गेलैया। दोसर बात कि हमर बेटी हमरा दुआरी पर छै तऽ हम खुअबै छियै, एहिमे दोसर के पेरू में टीस मारला से कोनो फायदा? देखुन, दोसर के पेरू में टीस आँय? नहि मारै छै, लेकिन बेटी छियै, अपना घर में रखू, दोसर के ना घर ना में हमर बेटी तऽ हमरा भारी नहीं लगैया। अहाँके बेटी अहाँके भारी लगैया। हमरा नहि भारी जब लगैया। बुढ़ा से कऽ के पठा देलियै, हमर बेटी नहि जानै केने छियै, बेटी बुझलियै? जे छै ने, बेटी छै तऽ सही, छोड़ा मर्दवा लग बेटी छै तऽ फेर पड़त, छोड़ा मर्दवा वाली बेटी बेटा के पलटी में राखब, बेटा के बेटी के फेंक दियै। बेटी ना बेटी के पलटी में राखबै, बेटा के पलटी में, बेटी के फेंक दियै। के पलटी में रखे ना गाना तऽ नटुआ डकाबै छै, भऽ गाबै झगड़ा लगेले से महीना बाहर से मारबो हम कहै छै। अपना बेटी के बुढ़बा से आगाबै पठैले। तू तो हर अपना बुढ़बा से अपना के नहि राखै छै पठा। हमर बेटी नहि जातै बुढ़बा पर, नहि जातै बुढ़बा पर। रहतौ, सतबरसा वाली छौ तऽ किया नहि रहतौ? दमादो ससारै छौ, बेटियो ससारै छौ। तोरा ससारै छौ, हमरा बेटी खबर दे, हमरा बेटी के बीच में ले मांग कर छियै, तोरा झमांग से झाड़ू पर मारबोगे। की होइ छै ने ए, समझ। सुनो सुनो। की बोलै छै यार? हौ, एगो बात सुनलियै, खुसुर फुसुर सेहो होइत रहै छै टोलमे। कथी? ई जे मंगल के जे बहिन छै से तऽ बहुत बहुत दिन एहिठाम रहै छै। हमरा तऽ बुझाइ जे एखन तक गेबे नहि केलै हँ 2-4 सालसँ हौ। एना से जे तऽ हमहूँ सुनल छलियै, नहि लेकिन आब बुझलक, अगर मंगल के बड ई नीक लगै छै तऽ तहन तऽ जमाइयो कनि कऽ घर जमैया बैसा लू ने। हँ, ओ नीक बात छै। हँ, माय बेटा दुनू मिल कऽ घर जमैया बैसा लू तऽ लोक बुझतै जे घर जमैया छै। लेकिन ई कोन चक्कर छियै हौ जे एतेक एतेक दिन एकर बहिन छै, दुनूके केहनो सन नहि लगै छै, सबसँ ओकर सैं केहन छै ओहो नहि लए जाइ छै, किछु मतलब बुझिए ने रहलियै हँ। बात तऽ सही छै, ई से तऽ माहौल खराब हो सकै छै ने। हँ, एकदम ने। आइ ओ रहै छै तऽ दोसरो कहतै नहि, हम एतऽसँ जेबे नहि करबौ। अरे, अपन घर तऽ सबके नीक लगै छै, लेकिन से होइ छै बेटीके तऽ जाइए पड़ै छै आ दोसर घर बसबैए पड़ै छै। से तऽ बात सही छै, जब तक कुमार छै तऽ अपना छै। हँ। बियाह भए बियाह दान भए गेलै तकर बाद तऽ तऽ ओहि ओतऽ घरके जाय सम्हारऽ पड़ै छै। अरे, नहीं, की आज देखा चक्कर छै? देखी आज अहाँके घर में हो सकै छै, कल हमरो घर में कर सकै छै ना। एक दिन ई सब गलत बात छै। मंगला के भेंट हेतै तऽ हँ, बोलब एक जे दिन ई ओकरा सब से गलत बात पूछलक छै, ई है सब जे भाई ई चीज सब की किया एना चलतै। किया होइ छौ तोरा? बेटा जबरदस्ती उल्टे लड़ती अभी छियै। सुनू ने। की? अहीँके खोजै छली। हमरा? हँ। हमरा कथी लए खोजै छली? खोजली एहि दुआरे जे अहाँके माय जे अछि से कतेक जबरदस्त छै से पहिले कहू। बहिन जे यए सब दिन दुहारि पर बैठल यए, अहाँके बियाह नहि करै है, आ से जे कहली हन मायके जे किया ने ससुरारि भेजै छथिन, ससुरारि देतै तऽ नीक रहतै ने, अपना घरमे रहतै, तऽ कहै छै ए बुढ़बा से पर नहि रहतै, जींस वाला से करब, एना करब, ओना करब। कहू जे ओ नीक बात भेलै? एते खातिर हमरा से एतेक लड़ल है नहि लोक। हमर बेटी जे नहि जेतै तऽ अहाँ नहि हमरा कहबै जे किया ने ससुराल भेजै छियै? से कहू पहिले। तऽ की करबै? ओकरा नीक लगै तऽ अहाँ की करबै? आँय? हम तऽ करबै कुछ नहि करबै ककरो कोई घर से। हम अहाँके ओकरा घर से भगा के ससुरा के दऽ आयब कि दऽ एबै? अहाँ बहिन छी अहाँके। अरे, हम से कहू थेथर भऽ गेल पहिले। छियै समझाबै समझाबै, आब हम की करबै? आँय? थेथर भऽ गेल छियै, गाड़ी कऽ लिअ आ गाड़ी पर बैठा लिअ आ दऽ अबियौ, अपना घरे रहत। ओ जेतै तब ने। रहबे नहि करे, सैं के वैल्यूए नहि दै है। सएह के भेल लोक बम्बई दिल्ली लऽ कऽ चलि जेतै जे आयले नहि हेतै ओतऽसँ। जेतै बुझलियै? हाइए ने सएह हमरा समझ, सबके कोइ बेटी जेतै नहि तब है। ने। देखियौ तऽ कते नीक ससुरा मे बसै है कि नहि बसै है से कहू तऽ पहिले। अरे, अहाँ से आँय? ज्यादे हमरा हानि होइ है, हमरा शर्म होइ है, लेकिन हम की करियै? हम सब नहि ककरो बेटी रहियै? बसलियै कि नहि बसलियै से कहू। कहियो गेलियै? 2 दिन 4 दिन के नहरा होइ छै कि सब दिन के नहरा होइ छै? आ माय माथ पर चढ़े नहि यऽ, बुझलियै? बुढ़िए के काज है जा। हम तऽ जाइते छी, जेबे कर। बाप रे बाप, पूरा गांव एकदम डोलम डोल भऽ गेलै। ई नाक कान कटा दे छौड़ी के। बाप रे, एकरा हम खत्म में कऽ देबै। ए ए लाली काकी, हे सुनो सुनो सुनो। की छौ राजधानी एक्सप्रेस जकाँ हन हन? हँ। हनहनायल वाला बात नहीं है। तोहर मंगला जे है, ओकरा कोनो बात कहली, मतलब तोहर जे जवान बेटी है, एक तो शादी कऽ देलहक आ शादी के बाद ओ घर में रखने छ, आ तैयो रामा खटोला रोज झगड़ा लड़ाई होइ है। मंगला के कहले तऽ ओ तऽ पतिएबे नहि करे है, मानबे नहि करे है। कनि तू बड़ बुजुर्ग समझदार छ, मतलब शादी कऽ देलक तऽ किया नहि कहै छह ससुरारि चलि जेतै? ओ तोरा माथ पर कहियो झाड़ा फिर देलकौ कि थारी में हाकि देलकौ से पहिले? गंदा बात नहि देख। ना देख, फेर कह दै छियौ, हमर बेटी है तऽ हमर टेंशन छै। गाँव के इज्जत हम केना ओकरा है? खुआबै छियै आ तऽ कोनो कोनो बोहा पोता पोती गाँव जवार वाला बाज नहि सकैया। आ ओकर घर बार ठगा गेलै तऽ ओकरा हम भसा दियौ तऽ बेटा के हम पौती में रखियै आ बेटी के की कुल खेत में धइयै रे बहक पोता तू तेहने मतलब बेटो आइ के तेहने छोड़ा माय ना ना तेहने आइ के छोड़ा हमरा हमरा तू कहै छै पानी के जल की रे लूर हमरा बुद्धि दै छै हम तो तोरा कहबा तऽ तोरा नीक हाँ? लगता कि पठेबह चाहे नीक शादी नहीं तो शादी लगतै। कऽ दहक ना तोरा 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 चलते तोर घर घरारी बेच के कह दियो मतलब गाँव घर रे के- हम सोचब हमर बेटी छी हमरा की करवा के छी नहीं करवा के छी से कोनो हम छोड़ा मर्दवा बुझबै। जोरे भागि जेतौ। हे, कह दै छियौ, अपन बहिन जे उठाइल गेलै सब अरे बुझै अपन चाही बहिन- हमर बहिन प्रेम से गेलै देखला प्रेम से गेलै ढीर ढीर लाल के 5 महीना के बच्चा के ए, पैदा का करे वएह- चलि गेलै। देखो, वएह से बुझै चाहै छै कि तोर बेटी के निकल भऽ जाय। हमरा बेटी के हमर बेटी तोरा हल के मोछ पर मुत देतै ए, तोरा से मोछ बाते पर के मुँह नहीं, देतै। बहस बेकार है। भाग भाग लगे। भाग के फटाका मुँह में मुँह दे लगी से बुझै छै मोहक पोत कत्ता चलि गेली माय से नहि जानि कहलियै ओना कहियो चलि अइहे जल्दी ई बुढ़िया रहै छै भरि दिन घुमैत गई तू निकालनी ने घर से किया निकलबै तोरा कौन छलो ने घर से निकले ले हाँ, तू जे कहबो से करिए हम ने जे कहबो से कहबो क्या थी तो मैं जे कहबो से करबी मैं जे कहबो से करबो हां ला शर्म नहीं होई हो हां जे बहिन छी कि कथी छी हमर दुश्मन छी तू भाई छी कि हमर कसाई छी तू घर से निकल किया निकलबै तोरा घर से कमेल खाइ छी तोरा बाप के कमेल खाइ छियो तू ओना थोड़ी सुनै छी तू लाठी के भूत छी लाठी के भूत छी लाठी के भूत छी लाठी के भूत थोड़ी छी हां तोरा कहै छौ जब घर से निकल तऽ कथी निकलै छै नहीं निकलबै किया निकलबै तोरा राज पर छी तोरा कमेल पर छी अपना माय बाप के कमेल पर छी जे माय बाप निकालते तैयार गाँव के लोग सब पूरा हमरा थूकै है पूरा हमरा दूसै है तोरा नीक लगै हौ हैं? तो तू कहै छौ तो मर जो ने जहर खा के तू जो ने हम मरि जे जहर खा के नहीं तो हम मर जी के बाप रे बाप गए गए जो ना उहे बुढ़वा से के कहिए जींस टी शर्ट पहन ले तो चश्मा लगा ले तो टोपी लगा ले तो हीरो लगता है हीरो रे सारा दुआ देख ले रही है पहला को बानर जका लागे चले बाप रे गए जेने से हम उहे पर रही निकल नहीं ओकर सब नहीं करबे ओकर पर नहीं देब हम करबे बड़ी बात ना से बियाह हाँ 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 हमरा सब पता है वो सार के बेटा बढ़ी बा वो सार के बेटा कथी करतोगे वो तो अपने बहू के छोड़ के बेटी के छोड़ के दिल्ली पंजाब ओगरने दिल्ली में घोसे कुर्सी टेबुल बनबै एकरा पीछे तू पागल भेल छे तू पागल भेल छे। हमरे खातिर अपना बहू के तो छोड़ पहले जब पसंद छल तो ओकरे से किया नहीं करे ले बियाह तोरा चक्कर में टाटी वाला वाले बुढ़वा से जग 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 हमार चक्कर में नहीं भेलो हाँ? तू पाई खातिर खाली घर घर में डरामा खड़ा भेल छै रे किया मारै छै तो मारबो नहीं तो की मारबो नहीं तो की तोर बहिन छौ तोर बाह नहीं छौ जाइबी कतऽ से आइबी आ पीटा लगबै घर बहिन बजा छल तो बहिन जकाँ कही रहिले रहला जब उ छोरा पसंद छल एकरा बढ़ी बा तो ओकरे संग बियाह करा देती देखी तऽ की की कहै छै ई कोन बढ़ी बा बाप रे बाप। अपना सार के खाए के उपाय है हइये नहीं हाँ? तू तोहर करेजी खाइ छौ कब खाए के उपाय हो हइये नहीं बेटी एते टा है बेटी के छोड़ देने है बहू के छोड़ देने है बहू के केस कर देबै कर देबै। आ तेकरा पीछे ही पागल भेल है तेकरा पीछे गे बढ़ी बा गे बढ़ी बाप रे बाप रे बाप छौ रे बढ़ी बा बढ़ी बा कथी रखल बढ़ी बा में जाबो लेकिन हम ओकरे लग रहबो ओकरे से बियाह करबो देखैत रही रे ओ अपना बहू के छोड़ले छै कोनो ठीक छै ओकर बहे गलत होतै तऽ है पागल छी उ छौरा है लफुआ उ चक्का काल देखबी दोसर मौगी के साथ परसों देखबी तेसर मौगी के साथ चारम दिन देखबी दोसर मौगी के साथ सब मौगी के साथ इधर उधर। आ तकरा पीछे ही पागल भेल तकरा नहीं पीछे नहीं वो हमरे खातिर अपना बहू बेटी के छोड़ देलके हमरा से बियाह करते तू चल निकल घर से। तोरा घर में छोड़ नहीं दई रह। चल घर में चल घर से निकल देख तू अगर कुछो कभी तो तोरो पर हमरा हाथ उठ जेतो कह देबे मैच है तें तो ज्यादा बेटी के चबासी नहीं दे के चाही बेटी के ससुराल निकल लगे नैहरा नहीं निकल चल जे से हो बुढ़वा रहे चाहे जे है ओकरे हम कहबे कोट पैंट पहिन के रहते ओकरे पर रही चल निकल रे रुक ना रे जा देखी बाप रे रे ओ बाप तऽ जतै झगड़ा लड़ाई आई हमर माथा पर से जेना बुझा बोझ हमर हटि गेल टेंशन खत्म भऽ गेल तऽ अपने जैती ना कटि मरि जतै तऽ की करबै मरि जेतै खत्म भऽ जेतै टेंशन नहीं अपने कहबै चलि जैती गेलै संगे समझा बुझा देती मेहमान नहि रहे दही हमरा टेंशन नहीं अब हमरो बियाह शादी भऽ जेतै जब तक ई घर में छल घटक आबै छल घूमि के चलि जाइ छल।